नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। आइ दशमी छै, मैयाके बिदागरी भऽ रहल छै। हमसब आइ विद्यापति चौक पर आयल छी, जतऽ मैयाके मूर्ति बनल छलैया। अखन देख रहल छी धीरे धीरे कऽ कऽ मैयाके सबटा मूर्ति उठि कऽ ट्रकमे जा रहल छै। एहिठमनसँ हम एहिठमनके स्थानीय सबसँ सेहो बातचीत करब कि हुनका सबके मैयाके विदाके लऽ कऽ केहन उत्साह छै। ओहुना कहल जाइ छै कि जेहन मैयाके बिदागरी होइ छै तऽ एकटा बेटी जे घरसँ जाइ छै जेहन सुनसान लगै छै, तेहने जखन मैयाके बिदागरी कयल जाइ छै तेहने सुनसान लगै छै। अखन जनकपुरके देखबै तऽ हरेक बाट घाट, चाहे मन्दिरके कोनो कोनो मन्दिरमे चलि जाउ तऽ ओहने सुनसान लागत। तैँ हम हुनका सबसँ पूछब कि हुनकर सबके की उत्साह छै मैयाके बिदागरीके लऽ। हमरा सबके सङ्गमे एहिठमन किरण झा जे साहित्यकार सेहो छथिन, ओहो एहिठमन भेँट भेलथि हँ। हुनकासँ पुछबै कि अखन मैयाके जे बिदागरी भऽ रहल छै ओ देख कऽ हुनका केहन लागि रहल छै। अपनेके स्वागत अछि। धन्यवाद। विजयादशमी तऽ बीत गेल, आब छठिके अग्रिम शुभकामना दै छी, दीपावली आ छठिके। आ एहिके साथे जे प्रश्न अपने केलहुँ जे केहन लागि रहल यऽ, तऽ जे उत्साह छलै हमरा सबके, जेना एकटा बेटीके बिदागरी होइ छै आ ओहि समयमे लोकके मोन होइ छै भावुक, ताहि तरहसँ उदासीनता मोनमे अइ। एक तरह होइ छै खुशी, एक तरह मोनमे दुःख रहै छै आ उदासीनता ओहने लगैए जेहन कि भगवती जा रहल छथिन आ बेटीके रूपमे जा रहल छथिन तेना बुझा रहल अइ। जेना बेटिए जा रहल अइ तहिना मोनमे बुझाइए जे आब काल्हिसँ आब ई चीज नहि रहत। रमन चमन जे एतेक दिनसँ छलैए, हर्ष उल्लासके उल्लासके साथ हमसब मना रहल छलियै, से आब जेना किछु दिनके लेल शान्त भऽ गेलै, शान्त बुझाइ छै, ताहि तरहसँ बुझाइ। अच्छा, जखन जे मैयाके स्वागत केने रही तखन के उत्साह केहन रहै? स्वागत केने रही तऽ जेना आब वएह बेटिएके रूपमे मानियौ ने, जेनाकि अबै छै बेटी ससुरेसँ अबै छै तखन कते नीक लगै छै, दौड़ कऽ लोक जाइ छै स्वागत करऽके लेल, बजाबै छै बौआ एलै कहि कऽ दौड़ै छै। ताहि तरहसँ हमरो सब उत्साह मोनमे रहए जे एलखिन भगवती आ 5-10 दिन हमसब हिनका साथे रमन चमन करब, खुशी मनायब, नीकसँ दशईं मनायब, ताहि तरहसँ छलै। अच्छा, जेना बेटीके बिदागरी होइ छै तऽ समदाउन गायल जाइ छै, तहिना मैयाके बिदागरीमे की गायल जाइ छै? आ मैयाके बिदागरीमे तऽ सेहो समदानिए लोक गीत गेतै, मगर एहिमे तऽ हम तखनसँ आगाँसँ हम नहि सोचने छलहुँ, नहि जोड़ने छलहुँ हँ, तऽ हम बेटिएके समदान हम 2 लाइन मात्रे गुनगुना दै छी जे उदासीनताके गीत छै। बर रे जतनसँ हम सिया धिया पोसनहुँ, सिया धिया पोसनहुँ, सेहो धिया राम लेने जाय। बर रे जतनसँ हम सिया धिया पोसनहुँ, सेहो धिया राम लेने जाय। आगू आगू रामचन्द्र पाछू पाछू डोलिया, तही पाछू बतीसो कहार। गीतमे तऽ हिनकर भावुकता छलै छलैके रहल छलनि हँ। आब हम हिनकासँ पुछबनि कि मैयाके विसर्जनमे की की विधि सब होइ छै? आ विसर्जनके मतलब भेलै कि जे किछु देवताके लोक एहिठाम एहि स्थानपर रहऽ लए कहै छथिन आ किछु देवताके कहै छथिन स्वस्थानम गच्छत, मतलब जाहि स्थानपर छी अहाँ ओहि स्थानपर चलि जाउ, से कहै छथिन। तऽ विसर्जनके मतलब भेलै कि आब समापन कऽ देनाइ। तऽ हिनको एहिठामसँ पूजा पाठ जे छलै से सब समापन भऽ गेलै आ विधिपूर्वक हमसब विदाइ कऽ देबनि हिनका, विसर्जन कऽ देबनि हिनका तालाबमे, नदीमे हिनका विसर्जन कऽ देबनि, ओहिठाम राखि देबनि जाकऽ। अपनेके शुभ नाम? चंदन झा। चंदन जी, जखन मैयाके स्वागत केने छलियै तखन केहन उत्साह छल? बहुत उत्साह छल, बहुत उत्साहित भऽ कऽ पूजा पाठ केलहुँ। एहि 10 दिनके दुर्गा पूजाके ई होइ छै, बड़ा नियम निष्ठाके साथमे दुर्गा भगवतीके पाठ कयल जाइ छै। पूरा पाठके हमसब सम्पन्न केलहुँ, धूमधामसँ महादेवके सेहो पूजा केलहुँ। आब आइ माता जा रहल छथि, हुनका भसाबऽ जा रहल। जेना ई माताके बिदागरी छै तऽ केहन लागि रहल? वएह उत्साही कि उदासी किछु? पक्का ओ उत्साह तऽ नहिए अइ, उदासी तऽ उदासी यही अइ, मगर ई परम्परा छै जेकि पार्थिव मूर्तिके अहाँके भसायल जाय बहैत पानिमे, चलैत पानिमे, आओर भगवान जाहि लोकसँ आयल छलखिन हेँ तही लोकमे ओ फेरसँ स्थापित होइत। अच्छा, अखन मैयाके विदागरी भऽ रहल छथिन, मैया जा रहल छथिन, तऽ अहाँ मैयासँ की माँगऽ चाहबै? सबके कल्याण होइ, सब आदमी खुशी रही, जनकपुरके आओर सब समुन्नति होइ, एहिठामके नेता सबके सबके सब बुद्धि दै आओर एहि जगहके विकास होइ। जे धार्मिक आस्थासँ एहि जनकपुर धामके निर्माण भेल छै, ओहि निर्माणके पूर्णता भेटै, इएह मातासँ हमर आशा अइ, कल्पना अइ आओर इएह लेल हम पूजो पाठ कऽ रहल छी। अपनेके नाम? शुभ नाम भेल हमर विकास कुमार मिश्र, घर मझौरा। विकास जी, अपनेके केहन लागि रहल मैया जा रहल छथिन? हमरा तऽ अखन तऽ कनिक देरके लेल तऽ सुनसान बुझायत, मगर इहो चीजके लेल मगर एगो व्यवस्थापन जे एगो होइ छै, जे एगो असिस्टेंट पुजारी होइ छै, ओहि नाते हम तऽ अपने भगवतीके पूरा हम केलियनि। आब भगवतीके ऊपर जे छथिन, ए मुरली चौकके हमर समिति सब सब हमरा बहुत बिल्कुल बहुत एकदम प्रारम्भ एकदम इज्जतके साथ भगवतीके एकदम प्रारम्भ हमरा इज्जत केलखिन। अच्छा, मैयाके जे पूजा केने रहियै तऽ मतलब जखन पूजा करऽ कालमे केहन उत्साह रहै? एकदम बढ़िआँ रहै। आ पूजामे मतलब कोन कोन विधि सब भेलै, केना केना कऽ कऽ पूजा भेलै मैयाके नौ रूपके? नौ रूपके नवग्रहके सबसँ पहिले पूजा होइ छै आ तकर बाद सबसँ पहिले दसो दिन तऽ हुनका सबके नामसँ अथी होइ छै। ताहि दुआरे एहि दुआरे अपनेके हम कहऽ चाहै छी कि अपनेके एकेटा बात कि एगो मुरलीश्वर ग्रामवासी हुनका सबके आशीर्वादसँ आओर भगवतीके आशीर्वादसँ सब हमरा सबके बहुत पूर्ण छै। हम हुनका सबके हँसी खुशी विदा कऽ रहल छियनि, गंगा प्रवाह जल करि रहल छियनि। अच्छा, विसर्जन भऽ रहल छै तऽ मतलब विसर्जनमे की की विधि सब होइ छै मैयाके? विसर्जनमे हुनका सबके होइ छनि चूड़ा दहीके भोग लगै छनि आ प्लस पाठ पूजा सेहो होइ छनि। पूजा केलाके बाद आर्थिक आरती स्मृतिक एगो आरती होइ छनि, बस भऽ गेलै। एहिठमन हमरा सबके सङ्गमे धियापुता सब सेहो छथि, हुनको सबसँ हुनकर उत्साहके बारेमे जानब कि हुनका सबके की भाव छै मैया जा रहल छथिन ओहिके लऽ कऽ। अहाँके नाम की? कृपा ठाकुर। कृपा, अहाँके केहन लागि रहल अइ मैया जा रहल छथिन तऽ? थोड़ा दुख भी लगै छै, कनिका अच्छा भी लगै है। भगवान दोसर सालमे भी अयबे करथिन आओर एहने भाव खुशी सब लेके अयथिन आओर अच्छा से सब जना एहने बैठके आबै छै आओर एन्जॉय करी दसैँ। अपन सबके कास्टमे, अपन सबके हिन्दू धर्ममे ई सब बहुत बहुत ज्यादा खुशी मनाबैवला चीज छै। ओहिके लागि अभी दुर्गा जी आयल छथिन, ओहिके लागि बड्ड खुशी छै। जाइ छथिन, थोड़ा भाव कनि दुख लगै है, उहे हेतै। अहाँ सबके तऽ आब स्कूलो खुलि जायत। दसमी छलै तऽ छुट्टी छलै ने, आब तऽ खुलत तऽ केहन लागत? केहन लगतै? अभी दसैँ एहन चीज छै अपना सबके लागि, जेना हम अभी बाहर रहै छै ने, ओतऽ अयली, हमरा एते अच्छा लागल। अपन क्लास सब तनिका दिनके लागि छुट्टी दै छै बाहरमे, छुट्टी कनिका दिन एन्जॉय करलाके बाद अयली आओर अभी एते अच्छा लगै छै दसैँ मनाबैमे। तऽ अपन धर्ममे जते अपना सबके खुशी लगै छै, ओते बाहर कतहु नहि लगै है। एगो एतऽ अपना सबके जनकपुरमे भी एते अच्छासँ दसैँ मनबै छै, बहुत ज्यादा खुशी लगै है, बहुते ज्यादा अच्छा लगै है। उहे सब जन आके अपन सबके हिन्दूमे सबके अच्छा लगै है आओर इहे अपना सब एन्जॉय करू। अच्छा, दसमी अहाँके केहन बीतल? हमर दसमी खासे कहब तऽ हम हमर सबके काठमाण्डूमे छुट्टी नहि छलै, 4-5 दिन मात्रे छुट्टी देले गेलै। उहे 3 दिन एते खुशीसँ मनैली, एते अच्छा लागल बनाबैमे। 3 दिन एते खुशीसँ गेल छै, बहुत बहुत खुशीसँ मनैली। भगवानके भोरे भोरे आके पूजा करैके, फेर आके प्रसाद सब, आरती सारती सुनू, भजन सब सुनू, फेर साँझमे आके आरती करैके, मेला सेला घूमैके। ई जनकपुर जते मजा कतहु नहि अबै छै। हमरा सबके सङ्गमे विद्यापति ट्रस्टके अध्यक्ष सेहो छथि। हुनकासँ पुछबै कि एखन मैयाके विदागरी भऽ रहल छै तऽ हुनकर उत्साह केहन छै। नमस्ते। जी नमस्ते। मैया जा रहल छथिन तऽ अहाँके केहन लागि रहल है? स्वाभाविक छै जे विदाइके जे स्वरूप होइ छै, वएह जे छै से अनुभूति भऽ रहल छै सभगोटाके, संस्थाके भी। आओर अहाँ एहिठमन मन्दिरके प्राङ्गणमे देख रहल छियै जे सभगोटा विदाइए कार्यक्रमके लेल उपस्थित भेल छथिन। ताहि दुआरे स्वाभाविक छै जे विदाइके जे स्वरूप होइ छै, वएह महसूस भऽ रहल छै। दशमीमे 10 दिन तक मैयाके 9 रूपके पूजा भेलै, दसम दिनमे बिदागरी कयल जाइ छै, तऽ की की विधि सब होइ छै विसर्जनके लेल? विसर्जनके लेल जल विसर्जन जे छै से के लेल जे छै से हमसभ प्रस्थान भऽ रहल छियै। एहिठमनसँ हुनका जे छै से कमला विगत सब भी जे छै से हमसभ लऽ जाइ छलियनि हँ, तऽ अहू बेर ओहीठमन जेबनि आ जे विधिवत रूपसँ जे हुनकर जे जल विसर्जन होइ छै ओही अनुरूप जे छै से हमसभ जे छै से विसर्जन करै छियनि आओर अहू बेर जे छै से ओही स्वरूपसँ जे छै से विसर्जन करबनि जे छै से। अच्छा, विसर्जनके की की तैयारी छै? विसर्जनके जे साधन स्रोत होइ छै जाके ओ तैयारी छै। ओहिठमन जे छै से विसर्जनके बाद जे साथी भाइ जे रहै छै ओहिठमन जे छै से तऽ खानाके व्यवस्थापन जे छै से कयल गेल छै। ओहिठमन रहतै कमलामे जे छै से स्नान करयवला साथी भाइ सब स्नान कयलक, वएह स्वरूप छै। ताहिके बाद जे छै से लौट कऽ जे छै से घर अबै छै। अच्छा, जखन मैयाके स्वागत केने रहियै तखनके भावमे आ एखन विदा कर रहल छी ओहि भावमे मतलब कतेक फर्क लगैए? स्वाभाविक छै ने जे छै से डिफरेंट हेतै ने, जे आगमनके कोनो भी बेटी जे छै से आगमन पुतहु आगमन होइ छै से आओर बेटी विदाई होइ छै से, तऽ ओ दुनू स्वरूपे फरक छै। तऽ जे स्वरूप फरक वएह फरक स्वरूप अहूमे महसूस होइ छै। अपनेके नाम? मुनचुन देवी। दादी, अखन मैया जा रहल छथिन तऽ अहाँके केहन लागि रहल है? बहुत सुन लागि रहल यऽ। 10 दिनसँ माता छलखिन हेँ भरल तऽ बहुत नीक लागै छलै। देखो रहल छी अहाँके उदासी सेहो छलकि रहल अछि। आ जेना एकटा बेटीके विदाई होइ छै तहिना मैयोके विदाई भऽ रहल छै, तऽ एते दिनसँ जते मैया छलखिन तऽ केहन लगै छल अहाँके? बहुत नीक लागै छलै, बहुत पूरा भरल परिवार सब अबै छलै दर्शन करऽके लेल, बड्ड नीक लागै छलै। बाहरोसँ धियोपुता सब बाहरसँ आयल छलखिन ने? हँ, बाहरसँ सब बहुते लोक सब अबै छलै दर्शन करऽ लए। अहाँके नाम आंटी? शोभा देवी। अहाँके केहन लगैए मैयाके विदागरी? मैयाके मन करे तऽ भीतरसँ अन्दरसँ कनाय कनाय मन होइए। इतना बेटी बिदागरी कैले छी, अपना बियाह कैले छी बेटीके, दू गोके, तऽ बेटी बिदागरी कैले छी तऽ हम तऽ बुझै छियै, तेना मैयोके लागी बुझाइ से खूब कनिती से कहिके बहुत अच्छा लगैत रहलथिन। तऽ अच्छा, मैयासँ एते दिनमे 9 दिन रहलखिन तऽ की सब मंगलियै? तेना माय बेटीके भऽ जाइ हइ तेना माय माय जकाँ भेलथिन, तऽ हमर माय भेलथिन ने, आओर अभी बेटी जकाँ लगै छथिन, से बेटी बिदागरी हो रहल है तेना लगै छथिन। अच्छा दादी, अहाँ एते दिनमे मैयासँ 9 दिन मैया छलखिन तऽ की की मंगलियै? सब परिवारके बढ़िआँ करथिन, सबके आनन्द करथिन, सबके बाल बच्चाके सबके भरल पूरल रखथिन, फेर आगाँ साल अथिन तऽ सबके आशीर्वाद दऽ कऽ फेर जाथिन। बहुत बढ़िआँ। अहाँ की सब मंगलियै मैयासँ? मैया से मंगलियै हमर सोहाग बनल रहे, बेटा सबके बढ़िआँ रहे, पूरे परिवार बढ़िआँ रहे, सही समाज सब बढ़िआँ रहे, हुनका लेल सर बढ़िआँ से अच्छा से जिंदगी जान दे, नीक से रहथिन, फेर मैया लौट के अयथिन से मंगलियै। सुनबे के लिए अखन जकरासँ बात कऽ रहल छी सब अपन भावुक भाव प्रकट कऽ रहल छथिन कि बहुत उदासी लागि रहल यऽ, बहुत सुनसान भऽ जायत घर, जेना बेटी घर एकटा घरसँ चलि जायत। बहुत दिन पर एकटा बेटी कोनो अबै छै तऽ तेहन रमक चमक भेल रहै छै, लेकिन अचानकसँ जे किछु दिन रहै छै तकर बाद चलि जाइ छै तऽ एकदम सुनसान लागि जाइ छै। ककरा केकरा देखब, ककरा बजायब, कोन बेटीके बजायब, तेहन टाइपके भऽ जाइत रहै छै। तऽ हुनकर सबके भाव देखबे के लिए एहिठमन आब धीरे धीरे भीड़ सेहो लागि रहल छै। हम अहाँके ओहो देखायब। एहिठमन किछु देरके बाद जखन मैयाके बिदागरी हेतै तऽ समदाउनके गीत सब सेहो शुरू हैत, ओहो अहाँ सबके सुनायब। हम अपन कैमरामैनके सेहो कहबै कि एहिठमनके जते मूर्ति सबके लऽ कऽ जा रहल छै, चाहे गीत सब हेतै, ओकर वीडियो अहाँ सबके देखा देब। सकल समाज रे दुर्गा जी चलल माधैया पुर हे सखिया माधैया पुर हे सखिया तेजी गेल सकल समाज रे है हम जानी तौ माधैया पुर हे जाए तै माधैया पुर हे जाए तै बने तौ मेरे सामा गडो रे आरे रे सामा कडोरे टूटे भाजे जाए राम टूटे भाजे जाए बने मैं चारा लगाया अरे या चारा के खोजा में आए दुर्गा जी के बने दुर्गा जी के बने बने मैं जाए लगा यार ये का को सजे के दुर्गा दोए को सजाए राम दोए को सजाए केसर को सफे काला यार बाटा रे बाटो हे के तो हे मोर हे भाई राम तो हे मोर हे भाई हमारो समाधान जाए यार तोहारो जे बाबा जी के चिन्हियौ न जाने राम चिन्हियौ न जानियौ कोना का समाधान जाए यार हमारो जे बाबा जी के नीचे उठहावे राम नीचे उठहावे लिया दुआरे चनाना के रगा जा।